आइ हमरा बेटी के देखा सुनै छै बरतुआर सब आबि रहल छै चुनापुर से आँय, केनाहितो हमरा बेटी के पसन्द कऽ ले। जब बेटी नमहर भऽ जाइ छै बाप मायके के टेंशन रहै छै कखन शादी विवाह कऽ के निचैन हम भऽ जाउ। आ समय केहन खराब चलै छै आइ, तेँ चाहै छै शादी विवाह कऽ के आ फ्री भऽ जाउ। सबकी बाराते आए डोली तो भी लाना, हाँ दुल्हन बना के हमको राजा जी ले फफी गए। आहा, हमारा बात तोरा नहीं सुनाई छौ? नहीं सुनाई छले, कतौ और खो गेल चलिए। कतौ जाइ छी? कोचिंग। आ तू नहीं जेबही? कोचिंग? आ तोरा मेना कह के कहले रहलू कि आइ हमर घर देखी अयती, तैयो तू जाइ छी कोचिंग पढ़े ला? ओ हम बिसरि गेल छलिए, लेकिन कोचिंग जनाइ भी तऽ जरूरी छै ना। और बात रहले तोहर घर देखी के, आइ तोहर देखा सुनी तऽ की भऽ गेलै? तोहर भौजी तोरा घरे छौ? हमर भौजी छै तऽ तोहरा में हमरा भौजी में अंतर छै ने? तोरा लगन हम सब बात शेयर करै छियै, हम अपना भौजी लगन थोड़ी शेयर करै छियै। ओ से वाला बात। आ जखन सिया साथे शादी कऽ के जेबही तखन सिया शेयर करबी? हाँ, तो ओकरा लगन तऽ सबटा बात शेयर करी कही के। लेकिन तोरो शादी भेल तऽ तू तो अपना साल के छोड़े वाले नहीं छी, तू तो और चिपक के रहबे। हाँ हाँ, तऽ तोहर महारानी हमरा से पहले तोहर शादी भऽ रहल छौ। हमर शादी तऽ भऽ रहल छै, लेकिन चल चुपचाप हमरा घरे, आइ हमर घर देखी अबै छी। कोचिंग से आबै छियै? कोनो काम काज सब कर दी है, चल ना। कोचिंग से आबै छी, चल ना। नहीं, कोचिंग नहीं जाए पड़तो तोरा, चुपचाप चल। अच्छा ठीक छै महारानी, चल। बुझली आइ के कोचिंग हमर गेल चल चल। केना केना कऽ के तोरा लगे मैली आ, चल। लेकिन संभल क ई ना हो कि जे लड़का तोरा देखबे हमरा ने कहू पसंद कर लो। एना तो हो ना सके छै, कि तोरा से बढ़िया हम। कहलौ जीजाजी। हाँ जाना चाहे। लड़की के कनी अपने से पूछताछ करबै आ कनी बढ़िया से देखबै। आना जाना चाहे हम तो देखबे करबै, लेकिन पूछताछ वाला बात नहीं गेलै। पूछताछ तो बाबूजी अपने कहथुन ना, पुरान आदमी छथुन। से जतऽ बाबूजी ना तो अपने ततऽ हमर की भेलू? अरे जीजाजी केहन बात करै छियै, अहूँ तऽ घर के एकटा सदस्य छियै, तऽ केना नहीं पूछताछ करबै? हाँ ना उ बात तऽ ठीक छै, लेकिन बाबूजी के कहियौ। बाबूजी। हाँ हाँ। हिनकर बेटा की कहै छै? बेटा तू चिंता काहे कर रहा है, काहे चिंता कर रहा है? अरे हम चल रहे हैं ना साथ में, हम सारा टॉकिंग करेंगे। आ तुम्हारा शादी जो है कोनो एरू गैरू लड़की से हम थोड़े करवा रहे हैं। अरे पढ़ी लिखी लड़की है, है? अरे हम तो कितना का शादी करवाए हैं, सुखी जीवन बिता रहा है। ऐसे ही नहीं ना हम बायोलॉजी के टीचर हैं, हैं? बायोलॉजी के प्रोफेसर हैं। तुम चिंता मत करो, चलो सब बात सही होगा, हम बात करेंगे। एकदम सही बात कहै छै बाबूजी, सही बात। आने बात बाजू बान्हि के आ पानि पीबू छानि के। हाँ। के बाबूजी? आने बियाह जे हेतै एकदम ठोकि बजा के हेतै। एकदम सही बात। हमरा ननद के हेतै घर देखी देखैला दुल्हा बाएतै हे। हाँ, हमर सखी के हेतै घर देखी झेकैला ससुर जी एतै हे। देखियो ना कनी मुँह पर मुस्कान कनि कने शरम है। ई तऽ तर फरिया लिए बियाह कर लिए भौजी, अहाँ सब देर को देलियै। देर कथी कऽ देलियै? हम जे एक बेर हाँ कहि दितियै तऽ गाँवे के छौड़ा के लऽ कऽ ई भागि जैती। हर हमेशा भौजी हमरा से मजाक करैत रहै छै। कनिया छियै, देखा के देखा। हाँ, ई करै छै, हाँ, ई करै छै। हाँ, बाबूजी। आइ, चौक पर के कुटुम सब आबि गेल छै, हमरा फोन केने छलै। आइ जे घड़ी ने आबि जेतै घर पर। आइ, सब कुछ सब चीज के व्यवस्था भऽ गेल छै चाह पानि के। हाँ बाबूजी, चाय भी बना के रख देने छियै। हे, कहली कि बाबूजी, हाँ। ए, पेटी में से खूब नीक वाला साड़ी निकाल के हम पहिर लिए। देखा के देखा, हाय अहाँ के देखै लए आयल कि हमरा बेटी के ओते देखै लए आयल? बात ऐसे नहीं कि ओतऽ से आते कर कुटुम से ओतऽ की कते कर भौजाई केहन कपड़ा पहिर रे। हम कहले हार से पहिर लेबै, टीका नथिया लगा लेबै, तब न कते के भौजाई। ओहो के मोन राखी हिराइन भऽ जाउ की ओ भी। हाँ काका। कनी बढ़िया जे तऽ समझा दे, एकरा तऽ कोनो चीज के तऽ लूरि छेबे न करे। हैं? हाँ काका, ओला घबरा नहीं तू, हम चल के सब कुछ सिखा देब। शादी से पहले हर चीज। आइ तऽ घर देखिए है ना? हाँ, हाँ, आइ घर देखिए, देखिए। शादी के कहि देते पूरा टॉयलेट कर देबो। नहीं के टैलेंट कनी कह दे से लजाई नहीं पूछबो करते कोनो सवाल तवाल तो। अच्छा अखन तो सिखा पड़ल। बाप रे बाप, किछ नहीं हमरा फुरा रहल ये, सब चीज हमें हमरे चेक दिअ पड़े। झूलालाल जी, झूलालाल जी हैं? अरे बे, कुटुम सब आबि गेलै। ये कुटुम सब आबि झूलालाल गेलै। जी। दो तीन नकरा घर। चल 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 चल। नमस्कार प्रोफेसर साहब। नमस्कार नमस्कार। क्या झूलालाल जी है, इतना गली कुची में जो है सो घर बनाया जाता है, कितना परेशानी हुआ है आने में। बैठो बा। एकदम जाई बात कहाँ छथुन हमर ससुर जी, अरे आबै छलियै गली में गोबर के चोप छलै, उहाँ पर पेल पड़ि गेलै। हाँ, पुनः जूता में लागि गेल छलै, जाके पोखरि में जाके धुएलियै हन पूरा गोबर। की कहू प्रोफेसर साहब, कोल सब छलै आ डंटे सब खोलि दै छै चोर चोहार सब। देखियौ ने ये बाबूजी जतबे टा के ओतबे टा के लड़का खोजलकै जे ये। है ऊ नहि लड़का होतै, हमरा तऽ लगे है कि बुढ़बा है लड़का। चुप रह, तोर दिमाग उमाग सठिया गेल। ओहि बुढ़बा से हम बियाह करबी बाप केच के मर्दवा से? हमरा तऽ बुझ पड़िया ओहि बुढ़बा के बगल में बैठल छ से छै हमर दुल्हा। पतरका? हाँ। गे माय गे, ओ तऽ देखऽ में सुंदर छै गय। हाँ गे। अहाँ सब कुटुम क्या भैयाली छियै अपने? 7 भैयारी छियै। आनौ तोनी के 7 भैयाली के खानदान छियै हाँ अपने? यौ। आनौ बा आयौ तऽ कै गो बचि गेलै आ कै गो चलि गेलै? 4 गो चलि गेल छै। अच्छा। 3 गो बचल छी। आहा हा हा, बड़ा दुख के बात याद, लेकिन जे बात चालू भैयाली बेचारा ऊपर में हैत, भगवान कले ओकरा आत्मा के शांति दे। जा जा जा, ई की बाजि रहल छियै यौ? आँय? की भेल? हमरा भैयारी के अहाँके छै मरि गेलै। आँय? मरलै नहि, ससुरारि में ने ओतै बसै छै। आनो भाई, 4 भैयाली छातुल में बसै है? हाँ, घर जमैया नहि होइ छै तेना बसै छै। ओ हम तऽ कहलियै 4 भैयाली मरि गेलियै, 3 भैयाली आब जिंदा। नहि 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 नहि, अखन तऽ हम अपने बच्चा जरगर छी, कतेक नहि शौक होइ छै, जाइ छी ओतै बैस रहब सोचै। बाबूजी पूछथिन ना, जे पूछे के छै पूछथिन ना। आपको हो गया? हमा ना हो गया। अरे हम जो पूछेंगे उससे पहले तो आप ही बात करने लगे, तो हम क्या बात करेंगे? हाँ तो यही बजे धान रोपबै, बिया सब छिटनी है कि नहीं? है, आई हम धान रोपे ला लिए कि लड़की देखे ला लिए? लड़की देखे ला लिए। यौ प्रोफेसर साहब, हाँ। एते घबराइ छियै किया? हैं? लड़की के बजबै छियै, जे पूछबाक है से पूछ लेबै। फफी, ओ 3-3 गोरा से देखे आइले, हमरा तऽ डर लगिया, भीतर से करेजा हमर धक धक करैया। ओहिमे करेजा धक धकाबे के कोन जरूरी है की है दाई? जे जे पूछते बाप के नाम पूछत, दादा के नाम पूछत, नाम गांव पूछत, बस जे जे सवाल करतो ओहि सबके जवाब दे के छै, सिंपल सी बात। तऽ की हो हमरा जी? साथे रहिए तऽ हमरा तनका डर कम भेल। अच्छा ए, ठीक छै। सुनियौ ना, अभी कहिया साथे रहेला, सासुर में जे जेतै आ साँय के साथ रहतै ने, ओतो वहाँ साथे साथे जेबै। ओ तो हम सिखेबो की? हाँ। से तऽ सीख ले छै खेलाइ कहि के। कहलियै हाँ हाँ ही कहलियै, कनियो चाकि दे रहैया, आ तो एहन देखै ले आ तो हाँ हाँ ही करै छी। चाह पानि ले चल ने देबै, हमरा बेटियो के ले चल फूफी के कने। अच्छा लऽ कऽ अबै छी, चल तू। ठीक छै, हम जाइ छी। चल चल कले दाई। चलू इंतजार के घड़ी खत्म, दियौ ना, चलू ना। कहे झूनालाल जी, आपकी बचिया कितना पढ़ी लिखी हुई है? हम नौमा में नाम लिखेलिए हन, हमरा मालूम नहीं छै मैट्रिक के परीक्षा देलकै कि नहीं देलकै से। देखिए, आपको इतना भी पता नहीं है कि आपकी बेटी जो है सो मैट्रिक का परीक्षा दी कि नहीं दी। ऐसा कीजिए, हाँ, आपकी बेटी का जितना सर्टिफिकेट वगैरह है, हाँ, सारा का जीरोक्स लेकर के ये फोटो स्टेट, समझ गए ना? नानकी आबि गेलै, नानकी आबि गेलै। आनौ तोनी के लड़की ज्यादा बढ़िया, ओकर भौजाइ टंच बुझाइ छै, आ ओकनो छै बढ़िया तऽ भाई 5 रुपया वाला मन छै, ओकर बहिन बुझाइ छै। हे? हे, मन के नहीं आ दुनू के हे। कुना के खा जाए। हम क्या बात कर रहे हैं आप, क्या सब पूछ रहे हैं? आय? अरे जिस काम के लिए वो के उसका पूछ करके क्या कीजिएगा आप? आय? बाबूजी जे छई छै, जे छई छै। सही है, हाँ? सही है। आने देखा मैं सुंदर दो का भौजाई टंच मारे। इसीलिए हम आपको नहीं लाना चाह रहे थे, इसीलिए नहीं लाना चाह रहे थे। झूनालाल जी। हाँ हाँ। देखिए, हम आपकी बचिया से हम कुछ पूछताछ करेंगे, पूछे ना, कोई दिक्कत नहीं नहीं आपको? नहीं नहीं नहीं, पूछ सके छियै, ओहि सबके हमरा दिक्कत क्या रहत? अच्छा। अहाँ के भेलियै अपने? अरे हम सहेली छी, अहाँ के हमर हाथ धरे छी, अहाँ के भेलियै? ए देखियौ, हम अपन छाना जी के बियाह करेबै हिनका साथे। साला जी के? हाँ, यानी कि हम हुनकर बहिनोई भेलियै। हुनकर बहिनो, लड़का के बहिनो छी अहाँ? हाँ, तो अहाँ उठू ना, जा, अहाँ जा। किया? आ, नौ ऐसे बा। क्या कर रही है? आओ, आओ। आ, लड़की के पास में लड़का ना बहुत- बैठतै। आ, एम्हर आओ, एम्हर आओ, एम्हर आओ। हाँ, नौ तोनी के नहीं तन। छा ना, कांते जे तू हमरा बीच नहीं छा। आय। शांत रहिएगा, शांत रहिएगा। अखन तऽ देखा चुनी होइ छै बाबूजी, तब हमरा धकेल देना कोन छी पाँचे। अरे अरे यहाँ भऽ जेतै तऽ घरो नहि टोपै देत अरे तो हमरा। आप वैसे ही करते हैं तो क्या धक्का नहीं देगी? क्या बोलते हैं, अंत संत पूछ रहे हैं, हैं? अभी तो नहीं हो गया शादी विवाह से एना पूछते हैं। कहानी आय हाँ एगो और बेटी नहीं है कुमाइन नहीं नहीं नहीं, एके गो छै हमरा को क्या पूछ रहा है क्या पूछ रहा है अरे जिसका बाबूजी शादी- आगे पूछिए आगे अरे तुम हमको सिखाएगा कि क्या पूछा नहीं पूछा हम पूछ रहे हैं ना क्या नाम हुआ काजल कुमारी काजल कुमारी आँख दुनू कारी आना तोनी के नाम तो बाबूजी एकदम छुपल है हीरोइन हाँ वाला हाँ, अच्छा नाम अच्छा छै हीरोइन आप वाला चुप रहिए ना चुप रहिए ना आगे भी पूछने दीजिए ना हमको पूछिए ना आ, कितना पढ़ी लिखी हैं 10वां तक 10वां तक पढ़ी लिखी हैं हाँ। तो 10वां में परीक्षा दी थी तो अच्छा नंबर आया था ना हाँ लेकिन साइंस में लाग गेलै क्या? क्रॉस साइंस में क्रॉस लग गया हाँ यानी के फैन है 10वां फैन है अरे चुनालाल जी हाँ ये तो अच्छा नहीं हुआ आए आप हमको कुछ और बताए हुए थे आई तो साइंस में ही क्रॉस लगा हुआ है आब पढ़ै छलै आब लागि गेलै साइंस में कोर्स तऽ फेन पढ़ि सकै छी अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं कोई अगला बात बेर नहीं एग्जाम दो देते ना फिर से 10वां अच्छा, के। कोई बात नहीं, क्लियर देखिए। भऽ जेतै देखिए अरे बाबूजी बियाह करवा दो तो अपना बेटा जाते आई अपन ग्रेजुएशन कराबो तो चाहे बीएड कराबो हाँ, जे ठीक है। कराबेंगे देखिए चुनालाल जी अरे कोई कोई हमर बाबूजी खुद प्रोफेसर छथिन हाँ ना। कोई दिक्कत की बात नहीं है शादी के बाद जो है ना ये हमारे घर जाएगी ना तो हम 3 घंटा जो है एक्स्ट्रा अलग से इसका क्लास लेंगे आ इसको जो है ना ग्रेजुएशन करा देंगे कोई बढ़िया बात छै कोई जते कोई पढ़ेबै चिंता की तते बात और बढ़िया बात छै नहीं। तो थोड़ा खड़ी हो जाइए तो आप ये पकड़िए रुकिए हाँ दिया आने आइए नापते हैं पहले 1 2 3 हाँ चाय गे दैया गे दैया ई बन गेठबा केना नोपे है काजल के देखियो तो हाथ लऽ कऽ चाय न हाथ में बाबूजी एक मुट्ठी कम चाय अरे आप इधर आइए ना इधर आइए इसको पकड़िए थोड़ा सा और इधर घूम जाइए ये दोनों हाथ उठाइए तो देखिए हम जैसे जैसे करते हैं वैसे हाँ ऐसे कीजिए एकदम दोनों पैर सटा करके ठीक है हाँ और उसके बाद ऐसे कीजिए हाँ और उसके बाद दोनों पैर फैलाइए ऐसे करके हाँ अब ऐसे कीजिए हो गया ऐसे कीजिए जा जा ये भौजी हाँ ये दा ये बुढ़बा तऽ काजल से योगा करवा रहल छै ये ई लड़की देखै छी कि योगा करवाबी एलै हन देखियो से यो प्रोफेसर साहब ई की करवा रहल छियै हमरा बेटी के देखै लए एलियै ने यौ कि योगा करवा रहल छियै देखिए झूनालाल जी हम योगा नहीं करवा रहे थे हम ये देख रहे थे कि हाथ पैर में कोई जोर तो नहीं है हाँ इसीलिए करके ऐसे ऐसे हाथ पैर करके देख रहे थे लेकिन एक बार कट किया था हाँ ओ बाबूजी हाँ। कट के आवाज केलकन हम मटन हाथ में का फोन है चली अच्छा अच्छा आप मटन फोड़ रहे हाँ थे। वे मटन के आवाज छलै तो इसमें पास हो गई है समझ गए ना अब अगला चैप्टर जो है अगला चैप्टर हम का चेक करेंगे आप कीजिए हम करेंगे चेक अच्छा ठीक क्योंकि है आप आपको कीजिए। जितना पूछना था जितना चेक करना था करनी है अरे अब अरे हम एक पूछो। मिनट हमरो बात को सुनता है की बात शादी लड़की से केकर होता है हिनकर दूल्हे राजा ई बनथिन जी। हाँ तो ई कुछ पूछबे नहीं केलखिन कुछ सवाले जवाब नहीं केलखिन अहाँ सब जे ऊपरे ऊपरे करे छी की यार अनोबा गंजन भेलियै हम अगन बहिनो भेलियै आय, अखन दायू तऽ हमरा आगे में नहीं बने छै पूछताछ लेकिन करे के। तैयो जे तरीका से अहाँ सब लड़की चेक कर रहल छै उ तरीका सही नहीं हमरा लगे अरे काहे नहीं सही लग रहा है आँय? सही देखियौ जिंदगी बहन के छोदा छै आँय, यौ अहाँके ई छायनी छै बियाह हमरा छाना साहेब के हेतै तऽ जिंदगी बहन लगतै ने यै हाँ आ काल्हि बेरे जाके कोनो तरह के दिक्कत हेतै तऽ हमरा गान में बाँच करतै करबे करबै। बाबूजी के करतै आँय, ठीक कहतै केहन लड़की जे बियाह कना देना पहिले जीजाजी के करबै अरे छुपिए छाना साहेब अच्छा पूछियो पूछियो देखी देखने छै कहाँ एना हटिए तऽ। चिकित्सा करैत रहै जा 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 हटिए छाना साहब हटिए स्क्रीन चेक करेंगे हम स्क्रीन चेक करेंगे स्क्रीन चेक स्क्रीन चेक कथी के कहै है अरे स्क्रीन चेक यानी कि ओकर मुंह के चेक करतै मुँह के हो तो मुँह तो बड़ा निक लगे देखियो उन्हीं काटते आ कान हौ ई जे दाना दाना गाल पर छै ई कथी ना छै दाना दाना आ रुकू ना अहाँ के छुबै आ नाक पर के भमै लेलकै ई कथी के चेन्हा छै ओना कैला करे छै नीक से देखियौ ना हाँ रे तो नहीं केने चल हाँ, जरूरी के केना ने चेक करिए जरूरी अहाँ छू के देखबै आ त छुबै नहीं कनी काजल जी ठाल होइयो तो ठालो एक मिनट रुकू हाथ आना करू हाथ आना हाँ एक मिनट ई कन पीछा हट जाओ रौबा ई की कर रहल छै कुटुम्बा देखियो ने कुटुम्बा की कर रहल छै ये काजल के टी शर्ट उठा के देख रहल है आब की देखतै हाँ जुटाओ आने तो नहीं क्या हाँ ई त खोखच जकाँ बुझा रहल छै ई कतऽ छै हम हाय हाय ई कोन बात ई कोन बात अहाँ पेट किया देखबै या पेट किया देखबै हम आइ ना, पेट की देख रहल छी अरे की आइ भऽ गेलै? की बुझ रहल छी यौ? आइ ना, एक मिनट एक मिनट आने खोखच चेक कोना चलिए हम तो खोखस हाँ से किया आने आई तू आने कि हमने गांव में देखियो हमर काका का बेटा के बियाह भेलै पिछले बार महीना में अरे तो पिछले बेर बियाह पिछले महीना में बियाह भेलै आ तीन बच्चा के मौगी के बियाह भऽ गेलै ओकरा गे बहिन माय पेट गे। कोका छलै लेकिन हमर सहेली कुमार है तो कुमार में खोकस केना भऽ सकैया देखो घर देखी करायल छलै सीधे साधा घर देखी आने आने के हमरा कक्का के बेटा के बियाह भेल छलै तऽ कहै छलै लड़की आइयो। कुमाइने छै अहाँ के जे जे मन में से से करबै हाँ जो जो मन होगा जैसे होगा जब तक अच्छा। हम से संतुष्ट कखनो नहीं न होने होते देंगे। क्या बुझ रहा है? देखा सुनी में एना लड़की चेक होय है के देखा सुनी में लड़की चेक एना न अरे होय बाप रे साला ऐसा उल्टा सुल्टा काम कर दिया बाबू और जीजा, साला हमको भागना पड़ेगा। बियाह नहि करेंगे जान के बियाह नहीं करेंगे बियाह नहीं करेंगे छोड़ दीजिए छोड़ दीजिए गलती हो गया मेरा गलती लड़की चेक करेगा रे लड़की चेक करेगा नहीं करेंगे लड़की चेक नहीं करेंगे देखा सुन में लड़की ऐसे चेक होता है रे हाँ। ऐसे चेक ऐसे चेक बाबू होता है ऐसे चेक होता है आने तो लड़की। नहीं ऐसे देखिए देखा सुन कहीं देखा था मैं बायोलॉजी का प्रोफेसर है। अरे इज्जत चल, अरे इज्जत चल जाएगा। छोड़िए ना जी पैसा निकाल पैसा क्या चीज का का क्या चीज का पैसा काका के जते खर्च भेलै ह चाय नाश्ता कुर्सी फलमा चिलमा तैयारी में सबकर पैसा अनो भाई ऊ पैसा हम ना आन छे ना भाई हम लोग काहे देगा काहे देगा पैसा तो देने अरे बाप रे बियाह नहीं करेंगे अपना छान के अरे तो ना करो ना कौन कहता है करने के लिए हम तो हम लोग तो करेंगे भी नहीं वैसे लड़के से शादी जिसका जीजा जिसका बाप ऐसा हो छुछुन रहा पैसा लो हाँ, पैसा लो पैसा लो लेकिन गलत कर रहे हैं ये गलत है कुटुंब से कहीं पैसा लिया जा रहा है। नहीं माना जाऊं कुटुंब जब तक लाया है हाँ, जो पैसा है वो छुन लिया है अच्छा लीजिए निकाल दे पैसा 500 हमरा पास पाने जल में आवा हमरा छचुल में अबे रुका, पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल पैसा निकाल दो दियो ना देखा दिया नहीं हो। माम के अनुआ जान जो जानी जगन बियाह होय त जान उया भाई गेलै उया भाई गेलै हाँ, बस अच्छा आया तो हमरा सबके फंसा देना बुझा का निकाल कते है 1000 1000 लाइ पकड़ मंगना है अरे बाप रे भाग के ना गेलै भाग के ना गेलै भाग के ना गेलै ई सब भाग के ना गेलै मन से मर तक तब ना भाग भाग एक बेर छोड़ देली दू बेर छोड़ देली मोन बढ़ले जाय हा ऊपरे ऊपरे केने जाय हा हाँ एना के कहूँ देखा सुनी में लड़की चेक भेलै हन बाबूजी मांग दो नहीं तो माइन के कचुमा निकाल देता है बाप रे बाप आ, डर लगेगा सुकून मनाओ छतुल जी सुकून मनाओ कि जान बच गेल नहीं तो माइल के गन में बाँच कऽ दैते आय दर्शक बंधु अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर जेहन हलकत हम सब केलहुँ हन देखा सुनी में ओहन हलकत अहाँ सब कतहु नहि करब अरे लड़की देखा सुनी करै लए जा रहल छी तऽ छही चलामा जाउ छछकाली बनि के जाउ आय इज्जत प्रतिष्ठा बचबै लए चाहै छी तऽ लड़की छै खाली पूछताछ कऽ लिअ आ एना जे ई खोखत चेक करबै ढोली चेक करबै स्किन चेक करबै तऽ एनामे तऽ मारबे करत लड़कीवला ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम आ छछुन करब।